नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। और आइ अपने सबके समक्ष बाढ़ि के बाद जे किसानक हालत छै ताहि पर एकटा ई रिपोर्ट अपने सब देखी। जुलाई महीना के प्रथम सप्ताह में नदी सब में आयल बाढ़ि सँ सर्वाधिक क्षति किसान सबके भेल अछि। जून में आयल यास तूफान जतऽ किसान सभक कमर तोड़ि देलक, ओतहिए जुलाई के बाढ़ि किसान सबके भूखमरी के कगार पर आबि के ठाढ़ कऽ देने अछि। प्रखंड क्षेत्र में लगभग 500 हेक्टेयर में लागल मूंग के फसल यास तूफान के कारण बर्बाद भऽ गेल। ओतहिए अतिवृष्टि के कारण किसान ससमय धान के बिचड़ा सेहो नहि लगा पेलथि। एम्हर जहन धान के बिचड़ा तैयार हुआ लागल तऽ बाढ़ि आबि के ओकरा पूर्ण रूप से डुबा देलक। आब जखन कि बाढ़िक पानि निकलि चुकल अछि तऽ किसान सबके पास धानक खेती करे के लेल बिचड़ा बिल्कुल नहि अछि। प्रखंड क्षेत्र के लगभग 100 हेक्टेयर निचला भूभाग में किसान धान रोपने छलाह, जेकर हरियाली बाढ़ि लील गेल। बाढ़िक पानि के संग आयल गायद धान के पौधा के पूर्ण रूप से बर्बाद कऽ देलक। तत्काल धान के खेती के लेल किसान सबके पास माकूल विकल्प नहि अछि। अतिवृष्टि और बाढ़ि किसानक सब मनसूबा पर पानि फेर देने अछि। यास तूफान से जतऽ प्रखंड के सब 26 पंचायत में मूंग के फसल के सर्वाधिक क्षति पहुंचल छल, ओतहिए गेहुमा, सुगरबे, भूथी बलान, कमला बलान तथा कोसी नदी के बाढ़ि सँ प्रभावित क्षेत्र में खेती बाड़ी पर ग्रहण सेहो लागल अछि। सुंदर विराजित मटरस, बाथ, मधेपुर पूर्वी, मधेपुर पश्चिमी, मैसाम, पचही, प्रसाद, नवादा, बांकी, महासिंह हसौली, भीट भगवानपुर, परवलपुर, गढ़गांव पंचायत सहित करहारा पूर्वी, खरीक, ललबाराही, नहरी जगन्नाथपुर आदि गाम सबके अधिकांश किसान धानक खेती के लेल बिचड़ा के तलाश में गाम गाम भटकि रहल छथि। फेर बाढ़ि अबै के प्रबल संभावना के देखैत किसान हताश और मायूस भऽ के प्रकृति के कोसै में लागल छथि। एक बेर पुनः उपस्थित है अपने सबक समक्ष किछु नव जानकारी के संग। देखैत रही मिथिला 24/7।